मार के हो बलमा मार मार के अपना पियवा के जगावे सब। कहै है लोक बियाह बियाह आ बियाह करे है तऽ टेंशन तऽ लोक के रहे है जे लिपस्टिक आ पाउडर नहीं घटऽ चाही। ये कथी सब हवा के लिए के जाइ छी बाजार? जाउ ने लऽ लेब, लिस्ट देने छियै। गदिया के पहिले सेट कऽ धऽ देने है। ठीक है जाइ छी। हो बलमा मार मार के अपना पियवा से। कथी भेलियै? देखू ने मन पचपचाइ एकदम उल्टी भेलै। उल्टी भेल ग? हाँ, आब एकदम खट्टा मीठा खायके मन करे है एकदम। खट्टा मीठा खायके? हाँ यो कथी भऽ गेलै? ए से बात। ए कऽ के कतऽ चलि गेलै? जाइ छी कुछो खा लै छी, बुझाइ गैस तैस भऽ गेलै। सब आबि के एने ढेरिया कऽ देलक। ये पीपी कथी? ये बताउ ने एकटा बात कहै छी। कथी कहू ने? ये फूलो नहि हबा? हाँ। के माय गे से आइ अखन मारि उल्टी करै छलैया, बुझलियै? उल्टी करै छलै? हाँ। कैले? कहै छलै खट्टा मीठा खाय के मन करै हबा। हाँ। तऽ नहि बुझलियै? ना। ये बुझाइ अगतिये से ओकरा पेट में बच्चा है 4 महीना के। हौ बाप, ओकरा पेट में बौआ है? हाँ, ये 4 महीना के बुझाइ बच्चा है, पेटो अलगल है। ये गाल आर छली मारि फूलल चिकनाइ। हाँ ये? हाँ। ओकरा तऽ एके महीना भेलै बियाह भेला, आ एके महीना में केना बौआ भऽ जेतै पेट में? नहीं हरे के होतै। केना बुझबै? ए, ई होइ सकिए कहूँ। हाँ, देखऽ मुँहो पड़तै। देखऽ में लगै है। हमहूँ देखबै एक बार जाइ छी। जो माय केना भऽ गेलै ये? ये डिमकी, डिमकी, हे कतऽ छी बाहर निकलू ना। हे जल्दी निकलू ना। कोई ओतऽ जल्दी आयल छी। कोई खाली घर हमरा छी घुसियाल। तऽ कतऽ जाउ हम बौआइ? एकटा बात बुझलियै? कोन बात? फूलो नहि है? हाँ। ओकरा कहने पेट में बौआ है। बौआ है? हाँ। है एके महीना भेलै बियाह के तऽ बौआ कतऽ से चलि अतै? एके महीना भेलै बियाह केला हाँ। आ 6 महीना कहने पेट में बौआ है। के माय गे? आ पेटो कहने बैठा के भेल जाय यार। आइए आय। गे केहन खानदान से छलियौ हम सब कुमार में एको गो छड़ा पाइखो उठा कऽ नहि तकै छली आ 6 महीना के ओकरा बौओ है। तब की जाने कोन जमाना चलि एलै। अच्छा ठीक है घरे रहू, हम अबै छी कनिका बिल के। जाओ। के बोली गे? भौजी कतऽ छियै? ये के भौजी। छियै? भैया कतऽ गेल? भैया तऽ गेल ग बुला। ये बौआ एगो बात था भेल ग। कथी? लडुआ नहीं हबा एके महीना भेलै बियाह के। हाँ। आ ओकरा आइ काल्हि में बौओ होतै। लडुआ के बौआ हेतै एके महीना में? है लडुआ के नहीं ओकरा कनिया के। हे, होय एके वाला महीना है आइ काल्हि में तऽ। एके महीना बियाह केला भेलै आ ओकर धिया पुता केना भऽ जेतै? ये नहिरे के बच्चा है। नहिरे के है? हाँ होतै आब आइ काल्हि में। गे माय गे मारे घोर कलजुग भऽ गेलै, नहि भऽ गेलै? भइए गेलै कि एके महीना भेलै बियाह के आ बौओ होतै। राम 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 राम। लू हम जाइ छी अठीबा के कहला। जाओ। आ भैया के कहि देबै जे गोलगप्पा आयल छलै। हाँ कहि देबै। ठीक। जते सामान से 10,000 रुपया एक बाजी बुक देल। नया नया बियाह भेल है, लाले पीरे रंग देह पर जच। क्यों लडुआ भैया? कथी? कतऽ से अलग हॉस्पिटल से? हॉस्पिटल हम कैला जाए जतो तोहर दुश्मन। आय हो। हाँ। कतऽ से अबै छ अभी? कतऽ से बाजार से अबै छी। की हॉस्पिटल से अबै छ? झूठ कैला बाजै छ? नहि कथू करबान से। ए, बीमारी वाला। अच्छा, हमरा कथी भेल है जब हॉस्पिटल अच्छा, जाए? छोड़ा ना तऽ कथी लड़का है कि लड़की? हाँ। क्या करा? तोरा घर वाली के केकरा रहते? ये मारबो चप्पल से मुंह सीप देबो। आ। एके महीना बियाह के भेल ओना कैला बजै छै तो? तोरा मालूम- होतै ने कोनो बांस बहिला है? तोरा मालूम नहीं है घर वाली के पेट नहीं देखै छ कते बड़का से? कथी पेट बड़का है? पेट में बौआ है। से ओकरा से नमहर पेट तऽ हमरा अपने है, तऽ अपने पेट में बच्चा है। हे तऽ मर्दाबा के पेट में कहूँ बौआ भेलै या? ने बकरा नी बेसी ने दिमाग लगा आ तो जे ओना जे बजै जे छै। चल जा निकाल या से। तू केकर केकर मुंह बंद करबह? भरि गांव में शोर छ तोरा घर वाली के पेट में बौआ है। गया के भरि गांव में छै। हाँ, भरि गांव में शोर छै। एगो दूगो के बंद करबा। तऽ तो तऽ मर्दाबा छै, तोरा तऽ बहू है। तऽ हमरा तऽ बहू है, हमरा बहू के पेट में काहे बौआ? ए, कहाँ है बौआ बेसी रे हमरा दिमाग खट्टा कर चल निकाल का दे तोरा घर वाली के खट्टो खाए के बड़ मन करे ह। खट्टा खाइ के हाँ। त की करबही के त या या तोर घर वाली के या या सब है तेहने अथी बेकहल सब भऽ गेल। एक महीना बियाह के भेलै आ भरि गाँव भऽ गेलै धिया पुता है। रुक तऽ जाइ छियै। ये ढिमकी ये ये कते नीक ओकरा घरे जैती ओकरा कनिका घर वाली के देख। उहे तऽ चलू ने देखै छी। ये हूँ ये केना ओना कऽ लेलकै ये माय के। उहे से राखि लेलकै हमरा सबके तऽ काटि के फेंक देतै। हाँ यहाँ तऽ बात तऽ ठीके कहलियै। झा झा बात सब करैत रहै। अल्ट्रासाउंड करबाबऽ गेल छलियै बेटा हवा के बेटी। केहन बात बोझ है ई गै? माय गे ये ये दैया लडुआ ये मगर यहाँ बड़ दिलदार आदमी छी। देखियौ तऽ दोसरो के खून दोसरो के बच्चा यहाँ केना अपनबै छियै। देखी गै माय गे ये हम आर जेहन काम रहती ने कइने हमरा सबके घर वाला दू खुंडी कऽ दितियै। कोन काम एहन भेलै कोन कीड़ा अहाँ सबके दिमाग में घुसे से कहू तऽ? ये यहाँ कन्या के बौआ नहीं हबे। अहाँ के बौआ भेल है? आँय? गे केहन बात लबर सट की सब कहे के पूरा गांव हल्ला कऽ देने है। के हल्ला केलकै? एकरा चीर देबै हम। हाँ हम कथी हल्ला करब हम सब? हाँ यहीं के घर वाली ये अंडा सब बच्चा उड़ियबैया सब। गे माय गे ये ये यहीं के घर वाली कहै छल हमरा मन वो किया हब हमार खट्टा मीठा खाय के मन करे हब ओते टा के पेट भऽ गेल हब घर वाली के। अन्हर छी। मारा छेड़ दे। खाय नहीं बता मैं ओही के घर में हबा ओही कनी सुझाइया। कह दे आगे हम तऽ ई चीज गौरे नहि केलियै या। रुक तऽ या मर्दवा की मर्दवा के झ क्यों न गेलियै? केहन है ये आदमी? कहते आगे घर वाली के एते तक नतीजा ठेक गेलै हम नहि बुझलियै। जाइ छियै खानि कऽ हम पुछबै केकर वाला बच्चा हो? एके महीना में पेट लटकि जेतै। सोचने छलियै जे ललका कपड़ा देबै खुश होती तोते मेकअप तेकअप। कतऽ गेलही गाय? ए निया काल्हि देखबै छी। खट्टा है खाय के मन करै है। खट्टा खाय के मन करै। खाब केकर वाला है? सूर्या के। गे माय गे गे दैया गए गे कौन सूर्या तोरा एने एलौआ घर में गए? घर में नहीं एलै पैकेट में एलै। गे से ने पूछै छै पेट ने केकर वाला है? पेट में हाँ सूर्य वाला है वह खाइ छी तऽ ओकरे वाला भेलै ना। रे दैबा रे दैबा कहिया से सूर्या तोरा पाछा पड़ल? कौन के हाँ कौन के दर पहले से खाइ छी? कथी भेलै? सूर्या ई ब्रांड सूर्या एकरा सूर्या ई खाइ छी। गे सूर्या के हो ई नहि कहै छियै पेट ने बच्चा ककर वाला से कह। तोरा ओते मार मारै छियै पगले तो हमरा नाक कटा के धऽ देले पूरा गांव में सत्यानाश कऽ के धऽ देले तो। हम कथी कहलियै से पहिले कहू ना। ए अनाप शराब बजै छी बच्चा बुच्ची कथी हम अपने अभी बच्चा छी। तो हम नहीं अनाप बजै छियौ पूरा गौआ बजै हौ। हमरा रोड नहि चलऽ दैया कह एक महीना बियाह के भेलौ आ कह अल्ट्रासाउंड में बेटा हो कि बेटी हो कह कहिया। हाँ नहीं तऽ तो कैला उल्टी करै छै कैला तो खट्टा खाय के मन करै हौ से कह। गे my गे गे उल्टी। हाँ बा टोटी वाला कहीं का रात में कथी खैने छलियै कहू तऽ? अहूँ खैने छलियै हमहूँ खैने छलियै अहूँ ढकरै छलियै हमहूँ ढकरै छलियै कथी खैने छलियै रात में? देख रात में तऽ भंटा के तरुआ तिलौरी पापड़ सब भेल रहै। कते तेलगर छलै तेलपक आँय हाँ। वहे खा के। हाँ वहे खा के हमरा गैस भऽ गेलै पेट फूलि गेलै ढकार होइ है खट्टा खट्टा पानी अबै है उल्टी होइ है मन पचपचाइ है ताहि दुआरे उल्टी भेलै। ई कोन बात भेलै? उल्टी भेलै तऽ बच्चे होतै। एना कर तो पेट बना ले। हाँ आइया बैठ जते भैमारी बेटी के सबके कभी डाँड़ पकड़ा लाइया आ जूता लड़ा के ने जूता बाजी केले तऽ फेर हमर नाम ने तो उल्टी केले हा पूरा गांव लोग के के देखल सौंसे गांव कऽ देलकौ जे पेट में बच्चा है। अब नहीं रा कहे या ना कहे तो जो घर में हम हल्ला करै छी डाँड़ पकड़ल। यौ हाँ करे के के नाम कथी है? मनसा। हाँ वहे कहलकै। ये वो लुतरिया है। हाँ वहे देखलकै हमरा उल्टी के। अच्छा ठीक है तो पेट बनोगा देखी जे बजल हुआ वही मनसा के नहीं हम अल्ट्रासाउंड करवाबऽ पड़लै ओकरा तऽ फेर की लेकिन बच्चा के नहीं हड्डी कोन टूटलै तकर अल्ट्रासाउंड होतै तो जो भीतर। कही तऽ तिल के तार बनाबऽ तऽ एहन एहन मौगी सब के अबै है। या अभी देखिए हमर घर वाला के थूरा है केहन होय तब पता चलतौ चुगली सब बा। ये फिफी हाँ ये लडुआ के हम कहलिए तो उ त पतिया के नामे नहीं लै है तो ये। नहीं पतिया है तो कथी अपने दू दिन बाद होती बौआ तब अपन जानते। के माय के पेट उट दुखाय लगले, चलिए त देख, ये चल ना। कथी भेलै? लडुआ भैया के हल्ला करी, कथी भेलै? हम लोग सब कथी भेलै? कथी भेलै? जा जा कथी भेलै? कथी? पेट औटा के भ गेलै, एखन का डाँड़ पकड़ि लै। तोरा कहै छलियै कथी, तू बात नहि बुझलह। तो पहिले डाँड़ पकड़ ना। घर वाली तोहर, तू पकड़बे घाव। कैला ने पकड़ै छै, कैला ने पकड़ै छै तो। तब ओकरा केना मारै छै? आब तो पकड़। यौ सुनू ना, आ बौआ होय वाला है, बौआ। नहि खेली। के बौआ भेलै, बौआ भेलै। ये बड़ी नौटंकी वाली। बोला नहि, चप्पल भाई के ए हो बाहो। चप्पल ला, चप्पल कैला मारे? चप्पल ला, चप्पल ला, गई मां, ओ छोड़ दा हो। चप्पल ला, चप्पल ला। तोरा तोरा हम कथी कहलियै? बच्चा भेलौआ, अब तो अल्ट्रासाउंड में नाम लिखा जे हड्डी कोन अलंग के टूटतौ से बात के। के माय गे, हाँ? ये ये केकरो घर में कुछो रहे है, ये अंडा सब बच्चा और या वाला मौगी सबके कौन छिछा हैगा? हैं? जकर जकरा घर में बच्चा है तकरा पते नहीं है, बाबा दिन जाइ छै। हैं? आ जे तोरा कथी दुए दिन में धिया पुता भ जाइ है? घुमिए बटे पनमा छै। आय कथियो तोरा सबके छिछा से कहता? एकरे मार, यहाँ हमरा कहलक एकरे मार। माय गे, या कहलक हमरा। आ तोरा के कहलकू? या ई कहलक के एकरा। के कहलकौ? ऊ कहलकै। हाँ गए। के माय गे, हम कहाँ कुछ तो नहीं कहबे, तो नहीं कहबे, मेन तऽ तोही छे, मेन तोही छे। हम उल्टी कैली आँय? का कोन कारण से बुझलिए? पहिले बुझली सुझली नहीं, आ गांव में हल्ला कर देलिए। वही तऽ कहलियै हमरा खट्टा खाय के मन करे है। आ ये तो वहाँ नहीं खट्टा खाय के मन करे है। आय रात में बनेने छले ई भंटा के तरुआ पूरा तेल पर खैले त गैस भ गेल, त भर भर खट्टा पानी गिरले। ये कहैत रहे जे नहीं खायब, नहीं खायब, हम कहलिए खाय पर तो हम बनेलिया प्रेम से, आ खेलकै या गैस भ गेलै या तो पूरा गाँव अंडा से बच्चा उड़िया देलही। 9 महीना के कहने बच्चा है। मेन भिलेली है। ये हे नहिरा में केहन धिया पुता है तोरा ये भेल हम है? 9 महीना के नहीं कहने छलियै ये। कते के कहने छलियै? हम कहने छलियै 4 महीना के बुझाइ बौआ है। हाँ बुझाइ से मात्र। आ ओकरा अंगना तो कते के कहने छलही? आँय? कहले 2 दिन बाद होता है। हाँ तो तोरा तो समय बड़ जल्दी बीत जाइ हो, अपना हतो तऽ बुझाइ एक घंटा ने बच्चा भऽ जेतौ। घूमे कहीं क्या? यही हमरा निकाल हमरा घर से, कहलियै। निकाल। अहाँ के जा। के महीना के है? कोन यार भत्ता के है कि भाई के है? आय ये हमरा कैला रहत ये? हम हमरा केला रहत? वहाँ नहीं छी त कथी हम केहन छी? आय दोसर के टेटर देखे से पहले अपन टेटर निहार लू, अपना छोड़ दे। केहन छी से। छोड़ दे। यही मार सोहरा करे छी, उल्टी बकर बकर ए, कर छी। मार तऽ लाज नहि लगलै ओ निर्लज्जिया? जो आब अल्ट्रासाउंड करू ग जो। हम कैला करू? अहाँके घर वाली के करा ने दियौ। कर लुठबी कर झुमरी हड्डी पसली एक क देबो। हमरा छल दिमाग उड़ि गेल, आ अखनी मारल तऽ बड़ खुशी भेलैए। देखी ने। खुशी भेलै? अहाँ केना पतिया लेलियै, हमरा मारलियै? तऽ पूरा गौआ कहै है जे बच्चा तऽ हमरा दिमाग में सेट ए भऽ गेल। गौआ कहतै कुछो तऽ अहाँ मान लेबै? आय गौआ कहतै घर वाला उड़ैर गेलै तऽ अहाँ उड़ैर गेलै कहबै? विश्वास नहि होइ छल, लेकिन तैयो कहलियै के काहे मोटायल सोटायल तऽ होइ के के बच्चा नुकेने तऽ नहि है। हाँ ताहि से तऽ भोरे भोरे ढेकर रहे छलियै अहूँ, पेट अहूँ के उगल है, मतलब अहूँ के पेट में बच्चा है। आ बेसी लबर पानी नहि कर, जो देखी साल आनि देलियो, केहन लगैयो ओढ़नी देखी। ओहि के बाद जे हमरा बैगन के तरुआ खाय ला कहली न तऽ चौसा जे लागि। कहिले खायब एगो बैगन के तरुआ खेतै आ लोक के भरि गाँव में सोहरा होतै जे पेटमे बच्चा है, पेटमे बच्चा है। हमरो नहि दी। बैगन के तरुआ कथी करा देलकै हमरा?